शुरू करै छी। जी, ठीक छै सर। नमस्कार। ओके। हँ। नमस्कार, हम सब बहुत नमस्कार। शॉर्ट नोटिस, नमस्कार। शॉर्ट नोटिस लाइव पर आयल छी। अखन मुद्दा अछि कि जे छठि पाबनि छै, जे मतलब पूरा बिहार, उत्तर प्रदेश और मैथिल और बिहारी सब पूरा धरती पर जतऽ कतौ छथि, एगो राष्ट्रीय पर्व जकाँ मनबै छथि। आ कोरोना के एहन विष फैललैया जे आब दिल्ली, राजस्थान आ पश्चिम बंगाल के सरकार कोरोना कहीं फैल नहि जाय ताहि दुआरे छठि पूजा के सार्वजनिक स्थल पर प्रतिबंध लगा देलकैया। अब सार्वजनिक स्थल अंग्रेजी में लिखल छै बैन ऑन वाटर रिसोर्सेज। ठीक पटना में गंगा घाट के किनारे जबरदस्त तैयारी चलि रहल छै, पूरा प्रिकॉशन लऽ कऽ। उत्तर प्रदेश के गली गली से लऽ कऽ बनारस के घाट तक पर तैयारी चलि रहल छै। दुनिया में जतऽ कतौ लोग छथि, खास कऽ भारत के बात करी तऽ साउथो के स्टेट सब छै, कतौ बैन तैन नहि छै। तऽ हमर सवाल ई अछि कि की ई जरूरी छलैया, मतलब कोरोना के डरे छठि पूजा पर प्रतिबंध लगेनाइ सार्वजनिक रूपसँ ई जरूरी छलैया कोरोना से बचे दुआरे, कि एकरा उपाय कऽ कऽ जेना मुम्बई मे परमिशन भेटलैया, ओकर एम सी डी छै से पूरा नियम बना देलकै, गाइडलाइन कि बिना मास्क का नहीं जा सकते हैं आप, हँ से सब किछु बना देलकैया, केना एंट्री करी केना जाय। लेकिन दिल्ली के सरकार ने सीधा फ्लैट, राजस्थान के सरकार, पश्चिम बंगाल के सरकार प्रतिबंध लगा देलकै। तऽ हमर सवाल ई अछि, शुभ नारायण जी पहिले अहाँ जवाब दऽ दिअ जे ई राजनीतिक जी। कोनो कदम छै या हिन्दू और हिन्दू के जे पर्व छै तै नफरत छै कोनो ओहि हिन्दू हिन्दुइज्मसँ, आ कि ई राजनीतिक कोनो परेशानी छै, या कि वाकई कोरोना के डर छै, से कनि जवाब दिअ। अब देखियौ, एग्जैक्टली एहि पर तऽ कंक्रीट कोनो डाटाके हिसाबसँ कहनाइ तऽ थोड़े कनि कठिन अइ, लेकिन जे केओ कहत से अनुमानिते कहत। हमरा तऽ बुझाइया जे दिग्भ्रमित छै सब सरकार कोरोना के मामला मे। किया फैले छै, ककरा से फैले छै, कतयसँ अबै छै, ई सब चीज एखन तक जेना निजगुती भाँज नहि लगा सकल है। आ एहिमे कतहु ने कतहु राजनीतिकरण सेहो होइत हेतै, होइ छै, कतहु ने कतहु माफियागिरी सेहो होइ छै, कतहु ने कतहु सब अपन अपन स्वार्थ सिद्धमे जेना लागल हुए। आब देख लियौ, यूपी मे अहाँके ओतऽ अपन गाइडलाइन के अनुसार से सब तैयारी चलि रहल छै। बिहार मे गाइडलाइन दऽ कऽ ओतऽ सब हिसाबसँ चलि रहल छै। जतऽ जतऽ ऑलमोस्ट बीजेपी के सरकार छै, छठि लऽ कऽ हम नहि बाजऽ चाहै छलहुँ हेँ कोनो पार्टी के नाम, लेकिन ओहि सबमे कोरोना के लऽ कऽ कोनो धार्मिक आस्था पर जे छै से विशेष प्रतिबंध नहि लगायल जा रहल छै। हँ, एकटा जरूरी गाइडलाइन सब दऽ रहल छै जाहिके पालन करैत अहाँ सब अपन पर्व मनाउ, ई आस्था के पर्व छियै। लेकिन दिल्ली मे जेना पता नहि की टारगेट है, हालांकि अहूमे कनि गड़बड़ अछि। गड़बड़ ई अछि जे कानून जेना बनायल जाइत होइ वसूली करै लए, मतलब जतेक कानून बनै छै वसूली करै लए बनै छै। दिवाली मे तऽ दिल्ली मे प्रतिबंध रहै पटाखा पर, कखनो बंद भेलै, भरि राति तऽ गर्दन गोद होइते रहलै। आब एहिमे की भेलै तऽ नहि जतऽ नहि हाथ नहि लागल नहि हेतै, जकरा पकड़ने हेतै। नहि, एक मिनट, एक मिनट। 95 हँ, दिल्ली बाजू। के जनता के अहाँ गरिया नहि सकै छियै। हम जे मोहल्ला मे छी एतऽ दिल्ली पुलिस वाला लोक सब भरि भरि राति बजबै छलैया, एगो पटाखा नहि फुटलै। पटाखा के आवाज होइ छै सर, अगर 95% आदमी नहि फोड़लकै आ 5% आदमी जे फोड़लकै तकरो आवाज बहुत होइ छै। तऽ ओ सरकार के हमरा विरोधो तऽ मे परसेंट पटाखो मे लोक फोड़ने हेतै। दिल्ली के जनता पटाखा नहि फोड़लकै से बात मान कऽ चलू। आ ओकर सुबह अहाँ केजरीवाल एहि एहि कहलखिन पर जे 25%, केजरीवाल कहलखिन ने एड एक एलै मिनट। कि दिल्ली के दिवाली की सुबह 25% पॉल्यूशन दिल्ली का कम था। केना एलै ई डाटा आब से एक कहू। मिनट, आब कहै 25% कम कहलकैया ने। हँ। 25% कम कहलकैया ने, तऽ एकर हूँ हूँ मतलब 75% तऽ चललै, एवरेज भेलै। एवरेज यदि कोनो चीज आबि रहल छै तऽ हूँ कानून के असर तऽ सिर्फ अहाँके 5%, 25% नहि असर भेलै, तऽ ओहि 25% के की करबै? आओर पच्चीस सुनि लिअ परसेंट ने से अहाँ सार्वजनिक मानि लेबै? आँय? आओर सुनि लिअ, आओर सुनि लिअ ने अहाँ, दिल्ली के दिवाली के हँ। भोरक डाटा ई, और दिवाली से एक दिन पहिले कि 100% छलैया पॉल्यूशन, कथी लए छलैया? ओतऽ तऽ पटाखा नहि फुटलै। आब तऽ दिवाली चलि गेलै, अखन कथी हँ, लए एक पॉल्यूशन छै? एक दिन पहिले तक छलैया, हम मानलहुँ। आ अखन किया छै? हमर अखन कहऽ किया के छै? मतलब ई अछि जे एक दिन पहिले कनि कनिक एक मिनट हमरा कनि बाजऽ दिअ पूरा। एहन छै जे जब कानून बनलै तब डर तऽ जरूर भेलै, कंट्रोल थोड़ेक तऽ जरूर भेलै, लेकिन जाहि तादादमे हमरा, तऽ अहाँ अपन कॉलोनीके हिसाबसँ अपन विचार रखलहुँ हेँ, हम तऽ उत्तम नगर के पश्चिम मेट्रो के नजदीक मे हमर घर अइ। हमरा तऽ भरि राति कान सुनने रहल, आब एकोटा पटाखा एहन नहि रहै जकर आवाज हम नहि सुनलियै, आ भरि राति गर्दन गोदे होइत रहल। तऽ ठीक छै, अहाँ 75% अहाँ मानै छियै। 75% के नहि नहि मतलब हम भेलै जे एवरेज लोक कानून के पालन नहि केलक। हम की कहै छी से सुनू एवरेज ने। लोक। अहाँ कानून हँ। के बात नहि करू ओतऽ, अहाँ ई कहियौ कि पॉल्यूशन के जड़ि मे पटाखा छलैया से साबित भेल। ई तऽ साबित, एहिमे साबित करऽ के कोन जरूरत छै? ई तऽ अंडरस्टूड छै, पटाखा से प्रदूषण होइ छै। हमरा तऽ आबि छी कानून पर, जे कानून बनै छै तकर पालन आम जनता आब कानून के जेना तोड़े वाला संख्या बेसी भेल जा रहल अइ। जाहि ढंग से कानून बनल जा रहल छै, जाहि ढंग से कानून थोपल जा रहल छै, जाहि ढंग से आस्था सब पर लोक के प्रतिबंध लागि रहल छै, चाहे कोरोना के माध्यम मे होय चाहे अन्य के माध्यम मे होय, तऽ अहाँके पॉल्यूशन कंट्रोल करऽ के लेल अहाँके दिल्ली के अन्य घटक सब पर विचार करियौ, अन्य चीज सब पर करियौ। एकाएक आस्था सब पर अहाँ प्रतिबंध लगा देबै लोकके। सामान्य जीवन मे एकटा उत्साह के दिन रहै छै, जाहिसँ जिन्दगी के लोक सब अपन पारिवारिक उत्साह मना कऽ एक दिन तक कम से कम आनंदित होइया, ओहू सब पर अहाँ प्रतिबंध लगा रहल छियै। दहशत मे तऽ ओनाहियो टीवी वाला सब तऽ लगातार थोड़े दिन खाली कोरोने बेचलक, 24 घंटा। दहशत से कतेक आदमी कोरोना एगो से नहि बीमार भटको भेल, नहि। दहशत से बीमार भेल। शुभ नारायण जी, भटकू नहि, भटकू नहि। मीडिया की कहलकै छोड़ू, सीधा बात छै कि अहिना दिवाली मे अहिना छठि। दिवाली मे पटाखा प्रतिबंध लगलै, ओहिसँ की दिल्ली प्रदूषण मुक्त भेलै? किया तऽ दिवाली एक दिन के प्रदूषण छलै। मुक्त तऽ नहि भेलै, कन थोड़े कम भेलै। की की कम भेलै? मतलब दिल्ली पटाखा के वएह वएह दिवाली के राति मे, दिवाली के राति मे जे प्रदूषण छलैया, ठीक छै ने, से टॉप पर चलि गेलै, मानि हँ। लेलहुँ। दिवाली के बाद हँ। आ दिवाली से पहिले प्रदूषण लए अहाँ की केलियै से बता दियौ। ई हम प्रदूषण लए व्यक्तिगत निजी आदमी की करते आ सरकारी संस्था की अहाँ करते मतलब सरकार दिल्ली की मे सिर्फ केलकै? मतलब अब कोनो कोनो त्योहार के कंधा पर बंदूक राखि कऽ चलेनाइ, अहाँ की केलियै? तऽ आइयो तऽ अहाँ तऽ जते प्रदूषण होइ छै दिल्ली मे, सबटा त्योहारे लऽ कऽ होइ छै। एखन छठि पर सएह तऽ हम प्रतिबंध पूछै लागल छी अइ, हम विषय वस्तु आँय? सएह तऽ हम पूछै छी, अखन कोन पराली जलै छै हरियाणा मे, पंजाब मे? हँ हँ हँ, ठीक, वएह वएह आँय? विषय पर अबै छी जे वएह वएह हँ। विषय यऽ हमरा सबके, जे जहन हूँ दिवाली के एक दिनसँ तऽ पॉल्यूशन पूरा दिल्ली मे नहि होइया। पॉल्यूशन के तऽ हूँ अन्य बहुत रास कारण अछि, ओहि सब पर जे नियंत्रण राखय के जे कारण के सब जे उपाय सब ढूढ़ के आ जे पर काज करय के, से तऽ करै नहि छी। जनता के आस्था के पर्व ई छठि छियै, मन्नत के एते पैघ आस्था छै ई छठि पर्व, जे अहाँ जनै छियै छठि पर प्रतिबन्ध लगा देलकै। लोकसभ एतेक उहापोह मे छै। हमरा छठि मनबै वला लोक सबके संगत मे घुमैत रहै छियै, हमरा अपने मे चढ़ावा चढ़ेबाक रहैया, कतय जाकऽ चढ़ायब, कतय करब, आ करऽ पड़बे करत। आस्था से जुड़ल ई पर्व छै आ एकरा प्रतिबंध लगा देलकै जे अहाँ घर मे मनाउ। ई घर मे मनबैये के चीज नहि छै। ई तऽ जल के, नदी के किनार, तालाब के किनारे मे या कुआं के किनारे मे, सर जतऽ जल छै। सर सबसँ सर जी। सर, सबसँ पैघ बात छै कि ई एतेक पैघ लोक आस्था के पर्व छै, जाहिमे प्रदूषण के तऽ कतहु से कोनो जवाब नहि छै एहिमे। हँ। या प्रदूषण के जे एतुका एन्वायरमेंट प्रदूषित हेतै ताहिके लेल तऽ एहिमे कोनो नहि। काज नहि छै। ई विशुद्ध लोक आस्था के एकटा एहन पर्व जे एक दू दिन के नहि, काल्हि से शुरू हेतै, ओ चौठ से शुरू हेतै, पंचमी खरना हेतै, षष्ठी और सप्तमी, कंटिन्यूअस 36 घंटा के उपवास। एकटा एहन लोक आस्था, एहन हमरा माय बहिन के पर्व, जाहिके लेल पेट और दिमाग के शुद्धिकरण के लेल ई सबसे पैघ पर्व मानल जाइ छै, और ताहि पर अहाँके कोनो तरहक प्रतिबंध लगा रहल छियै तऽ सबसे पैघ प्रतिबंध छै आखिर दिल्ली में, उड़ीसा में, बंगाल में और झारखंड में। किया? या तऽ हम या तऽ ओतुका लोक आस्था, और लोक आस्था के ई पर्व खास कऽ छै पूर्वी यूपी और बिहार, खास कऽ के ई पर्व एतऽ के छै। तऽ ई बिहार जे दिल्ली में अछि तऽ अहाँ ताहि पर प्रतिबंध लगा रहल छी कि नॉर्थ के अहाँ दिल्ली के पर्वे नहि छै। ई दिल्ली में जे हमर प्रवासी मैथिल या प्रवासी बिहारी छथि तिनकर ई खास करके लोक आस्था के पर्व छै। तऽ अहाँ पर्टिकुलर अहाँ एकटा बिहारी के ऊपर प्रतिबंध लगा रहल छियै, नहि कि और दोसर के ऊपर। और जहन अहाँके प्रति ई कोरोना के बात छै तऽ कोरोना में आइ सेंट्रल दिल्ली में 184 टा के रिपोर्ट छै, आइ ईस्ट दिल्ली में आइ 38 टा के रिपोर्ट छै, आइ नॉर्थ दिल्ली में आइ 60 टा के रिपोर्ट छै, नॉर्थ ईस्ट में आइ 25 टा के रिपोर्ट छै, नॉर्थ वेस्ट में आइ 32 का। तऽ एहि तरहे एतेक छोट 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 डाटा जे छै कि एहिसँ पहिले कोरोना नहि छलैया। अगर कोरोना छलैया तऽ फेर मार्केट में एतेक भीड़ केना छै? आखिर एहन सरकार, केजरीवाल सरकार के मार्केट में लोक पर जाय में की प्रतिबंध छै? कोनो प्रतिबंध नहि छै। मार्केट में भीड़ छै ताहिसँ कोरोना नहि फैलतै, लेकिन लोक आस्था के पर्व में जे लोक जमा हेतै ताहि लेल एहिमे प्रतिबंध छै। आखिर कोन आदमी के लेल प्रतिबंध छै? अगर हमरा हमर घर दिल्ली में अछि, दिल्ली के हम कॉलोनी में रहै छी, अगर हमरा घर के ऊपर में छत नहि अछि तऽ हम कतऽ मनायब? अगर हर आदमी के चीज कहल गेलै जे हम अहाँ घर में मनाउ और हमरा छत नहि अछि और नहि हमरा ओते टा के घर अछि, हम एकटा घर में 10 फैमिली रहै छी, पूरा घर भरल अछि, तऽ हम आखिर छठि नहि मनाउ? अगर छठि नहि मनाउ तऽ की हम सब सिर्फ भेड़ बकरी छी जे सरकार जेना हमरा रोमत तहिना हम रोमायब? सरकार कहत उठ तऽ उठ, सरकार कहत बैस तऽ बैस। सबटा समस्या मनोज सर, एकटा चीज और अछि, समस्या ई छै जे तो उठबै नहि छै, हाथ उठबै वाली तऽ केओ केओ होइ छै। आब आदमी अपन छत पर बनाइयो लेत, लेकिन हाथ उठबै लए तऽ कोनो जे हाथ उठबै छै तते जमा हुअ पड़तै। आब जमा हुअ पड़तै तऽ ककरा छत पर के जेतै? ओतऽ 10 आदमी गैदरिंग नहि हेतै। नहि सुननारायण सर, हर परिवार में लोग हाथो नहि उठबै छै, पर्टिकुलर हाथ उठबै वाला रहै छै। एखनो बिहार के गाँव में। हम की कहै छी, कनि मनोज जी कटि गेलथि, हम एहि पर अहाँके फोकस करैत कहै छी, कने सुनि लिअ सर। दुर्गा पूजा मे कनेक एक मिनट सर लै छी। दुर्गा पूजा मे कलाकार सब पर तऽ प्रतिबंध रहै, लेकिन हम दुर्गा पूजा मे गाँव घर सबमे घुमैत रही, ओहि काल मे देखलियै जे ठसाठस हजारो भीड़ एकठाम गैदरिंग भऽ कऽ टीवी पर रामायण देख रहल छै। ताहि लए कानून किछु नहि रहै, कतौ केओ एकटा पुलिस के बंदा नहि एलै जे ई भीड़ कऽ कऽ नहि देख, कतौ कोनो कानून नाम के बात नहि रहै। आ सब रामायण कतऽ से आबि गेलै बीच में? हम ई कहि रहल छी जे ओ जे देखैत रहै, कलाकार लए प्रतिबंध रहै, रामायण किया बजलियै? कलाकार लए प्रतिबंध रहै। आ वएह कलाकार पर कोनो कोनो सांस्कृतिक कार्यक्रम में जतऽ भीड़ लगै छै ते पर प्रतिबंध छलै। तऽ ओ सांस्कृतिक कार्यक्रम नहि भेलै जहन केओ आदमी टीवी सीरियल लगा कऽ महाभारत रामायण देख रहल छै, जतऽ लाखो हजारो भीड़ एकठाम गैदरिंग भऽ कऽ तमाशा देख रहल छै, भीड़ में ठसाठस मेला लागल छै, ठेला लागल छै। मतलब घर में जे देखते टेलीविजन ओहो पर प्रतिबंध हम चाहै छियै। नहि आखिर सरकार घर में नहीं हो, दुर्गा पंडाल के सामने बड़का स्क्रीन लगा लगा कऽ, हाँ पंडाल के सामने भीड़ गैदरिंग हैया। मनोज सर, कियो एकोटा दुर्गा पूजा के मेला, एकोटा दुर्गा स्थान एहन रहे जतऽ बड़का गैदरिंग नहीं रहे, सब तमाशा नहीं करैत रहे? हर जगह छलैया। ओतऽ कतऽ गेलै कानून? दुर्गा पूजा भेलै और नहि ओतऽ कानून रहै कि ओतऽ ओतऽ किया कोरोना के मरीज बढ़ि गेलैया, ओतऽ किया कोरोना के मरीज नवका भेटलैया। आइयो जे जे पहिले संख्या छलैया ओहिसँ डिटोरिएट भऽ रहल छै, नहि इंक्रीज कऽ रहल छै। तऽ सबसँ पैघ बात छै राजनीति से प्रेरित कि अदर अदर भाजपा गवर्नमेंट, अगर तृणमूल कांग्रेस है, एखनो कलकत्ता के 30-40% भाग बिहारी छै। बिहारी जे कलकत्ता में बिहार के लोग, जे मैथिल के मिथिला के लोग छै, एखनो ओतऽ 40% छै। तऽ की ओकरा लोक आस्था पर कुठारघात छियै? यानी कि आप हमारे राज्य में है, हम जो कहेंगे आपको उठना पड़ेगा, हम जो कहेंगे वो बैठना पड़ेगा। आप देख ली उड़ीसा में बीजू जनता दल का है, तो आप क्या किसके, आप हिंदुइज्म के विरोध में काम कर रहे हैं। यहाँ सीधा सा एक अटैक है, सीधा आप हिंदुइज्म के विरोध में काम कर रहे हैं। झारखंड में क्या है, झारखंड में भी राजद का सरकार है, झामुमो का सरकार है, कांग्रेस का सरकार है, आपने वहां भी प्रतिबंध लगा दिया। मतलब मीनिंग आप कहना क्या चाहते हैं और करना क्या चाहते हैं, वही चीज केजरीवाल जी कर रहे हैं। आखिर यही पर अगर दूसरे समुदाय का रहता है तो वहां आप सब कुछ आपके लिए क्लियर है, मार्केट में इतनी भीड़ है, उसको उसके लिए ओकरा लेल अहाँ पास कोनो नहीं कोनो प्रतिबंध अछि। आखिर ओहि समय में सरकारी ऑफिसर और सरकारी तंत्र कतऽ रहै छै? आप एक दूसरे के शरीर से रगड़ते हुए सरकारी तंत्र अपना खरीदारी कर रहा है, उस समय में कोई कोरोना नहीं। लेकिन जखन कखनो लोक आस्था के पर्व अबै छै तऽ कोरोना बढ़ि जाइ छै, पॉल्यूशन बढ़ि जाइ छै। चांदी आखिर ये हैंडलिंग केना भऽ रहल छै? तऽ आब कतौ ने कतौ अहाँ प्रेरित छी। यो दिल्ली के चांदनी चौक सदर बाजार सब में जाके देखू ने की भीड़ छै आ केना ठसा तस्वीर दिवाली के खरीदारी करे छले। ओहि काल में कतौ एकोटा पुलिसो वाला के हम देखलियै कतौ रोकटोक करे जे भीड़ नहीं छै। आ एकटा सरकारियो गाइडलाइंस के अनुसार दऽ कऽ जे छठि मनाबे लोक सरकारी गाइडलाइंस के पालन करे, तऽ एतबो कऽ कऽ यदि आस्था पर कनि दैते परमिशन, ताहि काल में सबटा कोरोना फैल गेलै पूरा देश में। ई चीज कतौ ने कतौ कोनो ने कोनो रूपे कतौ ने कतौ राजनीतिकरण छै, किछु ने किछु जरूर कतौ ने कतौ अंदर सियासी गोलमोल जरूर चलि रहल छै। जे खास कऽ बिहारी सबके पर्व जे एतऽ दिल्ली में छठि सब मनाबैया तऽ ओकरा पर तऽ सबसँ पैघ कुठारघात छियै। जहन कि एखने आइ इलेक्शन रहिते, एखने आइ इलेक्शन रहिते तऽ फिर ई चीज नहि होइते। बिहार में एखन इलेक्शन छलै, ओहिसँ पहिले तमाम गाइडलाइन जे कोरोना छलै से फॉलो भऽ रहल छलै, लेकिन आइ इलेक्शन में जतेक नेता एतऽ अपना जनसभा संबोधित केलथि ततऽ कतऽ गेलै ओ गाइडलाइन? तऽ किया ई एतऽ मानल जाय जे एतुका जे नेता छै हमारे जनसेवक छै, जे सुमन जी हम म्यूट कऽ लिअ, हम म्यूट कऽ लिअ ने अपन आवाज। हँ, जे एतुका नेता छथि कि हुनका लेल गाइडलाइंस नहि छै? बिहार में एखन इलेक्शन भेलै, जतेक बड़का बड़का नेता तेजस्वी यादव एतऽ 200 से ऊपर जनसभा के संबोधित केलकै, सबसे ज्यादा एकटा रिकॉर्ड बनलैया। और जतेक बड़का बड़का नेता एतऽ चाहे भाजपा के मोदी जी होइ, तऽ की ओतऽ कोरोना के कोनो गाइडलाइंस फॉलो भेलैया? ताहि काल में कोरोना नहि छलैया, लेकिन एखन जे हेतै पहिले कोरोना हेतै फेर गाइडलाइंस निकललै, तत्पश्चातो बिहार में गाइडलाइंस पर भऽ रहल छै। मनोज जी सुनू सुनू, इमोशनल नहीं हो जे नहीं नहीं इमोशनल नहीं हो सर, इमोशनल नहीं छी हम। ये राजनेता सबके, राजनेता सबके भीड़ चाही से तो चाहबे करी। और उ भीड़ एगो राजनेता, एगो राजनेता के हिंदू के सपोर्ट से भेटै छै आ दोसर राजनेता के हिंदू से नफरत देखा कऽ भेटै छै, बुझली कि नहि? तऽ हिंदू से जे नफरत, सुन लिअ, हिंदू से हम नफरत करै छी, ओहिमे जे राजनेता सब अबै छथि ताहिमे केजरीवाल छथि, ममता जी छथि, गहलोत छथि, तऽ ई सब हिनका सबके देखाबऽ पड़ै छनि कि they are Hindu leaders, तऽ बाकी लोग हिनका साथ रहै छनि। तऽ की दिमागी दिवालियापन ई छै जे दिल्ली में मेट्रो ऑन छै, एगो सीट छोड़ के एगो बैसै छै, बस सब में आब जे सीट एगो छोड़ के एगो बैसै के आब सब पर बैसाबऽ लगलैया। बाकी तऽ आराम से इंतजाम कऽ कऽ गाइडलाइन दऽ कऽ आराम से मनायल जा सकै छलैया। 1108 गो घाट छलैया 2019 में, एहिबेर शून्य। मतलब की मतलब? अच्छा दोसर बात छै कि वाटर वाटर फेस्टिवल छै ने, ई पानि छै ने, तऽ की एतेक वाटर सप्लाई करतै की नाम छै केजरीवाल सरकार घरे घरे कि टैंकर देतै लोक के घर के आगू ओते खड्डा खोदे के की इंतजाम करतै, की मतलब की परंपरा के बदल देतै, की करतै ई? ना ना केजरीवाल अपने फेस अनूप जी कल केजरीवाल सरकार जे दिल्ली में छै ओ कतौ न कतौ से इन्फ्लुएंस छै, कतौ न कतौ। अगर अहाँ पानि नहि सप्लाई देबै तऽ अहाँ कहबै हम पानि के लाइने काटि देबै। अहाँ कहबै जे हमारा कोई भी चीज है, हमारा कोई जेसीबी नहीं जाएगा जो कहीं पर गड्ढा किया जाएगा। तऽ अहाँ अगर सरकारी मशीनरी 100% लगा देबै तऽ लोक आस्था के पर्व जे लोक छै ओ मना तऽ लेबे करतै। ओहि लेल कोनो कोनो परिस्थिति में लोक आस्था के जे पर्व छै ओ कखनो बंद नहि हेतै, ओ मना लेबे करतै। लेकिन सरकार के प्रति जे एकटा नेगेटिविटी बनतै ताहिमे कोरोना अगर हुए तो एहि बेर कोरोना को हटा देलक। और एकटा ई सरकार और पब्लिक के बीच में एकटा चैलेंजिंग रूप पकड़ लेते ई चीज। एहि बात के संभावना सबसे ज्यादा रहते जे ई पब्लिक और सरकार के बीच के एकटा चैलेंजिंग रूप बनते। पब्लिक भी कहते तो फिर आइए, फिर हम भी देख लेंगे। आप किसी भी परिस्थिति में लोक आस्था के पर्व पर कुठारघात नहीं कर सकते हैं। अब सरकार किसी का हो, क्या हम सरकार से लड़ रहे हैं? एक छोटी सी बात है सर कि आखिर इस ये कहाँ से हो रहा है, कंट्रोल कौन कर रहा है इसको? क्या एक सिंपल ये हिंदू की बात है? क्या केजरीवाल आप हिंदू नहीं है? क्या गहलोत साहब अहाँ हिंदू नहीं छी? ममता दीदी अहाँ हिंदू नहीं छी? हिंदू नहीं छी? नहीं नहीं, हमर बात लेकिन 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 ममता दीदी हम छठ मनाते हैं। जी शुभ नारायण जी चलि गेल छलथि हेँ, तैं हिनको से पूछि लै छियनि। हम आयल छी। हाँ हाँ, राजनीति राजनीति कहलियै मनोज जी, राजनेता सबके भीड़ चाही। अखन आइ वर्तमान जे राजनीति छै ताहिमे राजनेता के भीड़ दू कारण से भेटै छै। एगो राजनेता के भीड़ भेटै छै हिंदू के पक्षधर भऽ कऽ, आ एगो राजनेता के भीड़ भेटै छै हिंदू से नफरत देखा कऽ। तऽ हिंदू से नफरत देखाबै वाला जे राजनेता छथि ओ हिंदू मुसलमान नहि छथि। मतलब हुनका नाम तऽ देखियौ केजरीवाल छै, ममता जी छथिन, गहलोत जी छथिन, हँ सब तऽ हिंदुए नाम छै, लेकिन ओ राजनेता छथिन। आ हिनकर जे वोटर छनि तिनका वोट दै छनि किया तऽ हिंदू से नफरत करै छथिन। से बात मानि लेबाक चाही हमरा सबके। हम ई सवाल हँ, एहन छै हमरा जे बुझाइया भारत एकटा एहन देश छै जे भारत के जे सरकार के शासन व्यवस्था छै देश में, सुनू, देश के न्याय व्यवस्था छै, चाहे कोनो प्रांत होय, कोनो पार्टी के सरकार होय, किछु होय, एतुका न्याय व्यवस्था शासन व्यवस्था सब तेहन स्थिति में अछि। एहि स्थिति में भारतीय जनता कखनो शासन पर आश्वासित भऽ कऽ जीवन नहि जीवैया, सब जीवैया भगवान भरोसे, सब आस्था पर जीवैया। आइ जे कोनो सुरक्षा के बात उठे छै तऽ ईश्वरे के नाम मुँह से लैया। सुन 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 लिअ। नहीं नहीं, हम भटक नहीं रहल छी, कनेक्ट सुन लिअ, हम ओहि पर नहीं, हम सवाल कर नहीं किया। नहीं नहीं, अहीं के विषय पर, अहीं के विषय नहीं नहीं नहीं, अहाँ किछु बाजि देब हम सुनि लेब से केना हेतै? हम जे सवाल केलहुँ हेँ ओकरा अहाँ कहियौ कि हम गलत बजै छी या सही बजै छी, सएह कहबै ने। हम जे सवाल केलहुँ कि जे राजनेता छै दू वर्ग में बटल छै, ठीक छै, लोक के नहि छै, लोक तऽ हम नहि बतिया रहल छी, हम राजनेता तऽ कहै छी। एगो राजनेता के भीड़ भेटै छै, वोट भेटै छै हिंदू के प्रति संवेदना देखलासँ, आ दोसर राजनेता के भीड़ भेटै छै, वोट भेटै छै हिंदू के प्रति नफरत देखलासँ। ई बात की गलत छै से हम पुछलहुँ हेँ। हँ, गलत छै। अहाँ ई बात जे कहि रहल छी से गलत छै। यदि मात्र 20-22% लऽ कऽ केओ सत्तामे नहि रहि सकै छै, आदमी के जाबत तक सभक आस्था सभक विचार ओकरा सहमति नहि जुड़े छै। एहिठाम खाली हिंदू मुस्लिम कऽ कऽ थोड़ेक वोट उम्हर कटनाइ, उम्हर लेनाइ, उम्हर जोड़नाइ, उम्हर तोड़नाइ तऽ सम्भव छै। वोट बैंक के खातिर लोक अल्पसंख्यक इम्हर उम्हर जोड़ तोड़ कऽ सकैया, लेकिन एते भास्ट लऽ कऽ जे कतहु केओ ममता सरकार छै कि या कतौ केजरी सरकार छै तऽ मात्र 20-22% लऽ कऽ छै, ई बात तऽ कोनो तरह तर्कसंगत नहि लगैया। हँ, सब आदमी के अपन अपन बात छै, केओ धर्मवाद छै, केओ वर्गवाद छै। हँ, एक मिनट हमर सुनि लिअ ने। अहाँ 20-22% किया कहि देलियै? जी, किया कहलियै 20-22%? तऽ अहाँ यदि हिंदू हिंदू मुस्लिम के यदि बात, अहाँ यदि हिंदू मुस्लिम के बात करै छियै तऽ हिंदू के संख्या कते छै आ मुसलमान के संख्या कते छै? तऽ हम की कहलहुँ अहाँके? अहाँ सवाल नहि सुनलियै, अहाँ सवाल नहि सुनलियै। हिंदू हेटर्स, हिंदू हेटर्स खाली मुसलमाने छै की? केजरीवाल मुसलमान छै? सर मैं बोलूं? नहीं, एक मिनट। ममता बनर्जी मुसलमान है, उद्धव ठाकरे मुसलमान है, ये जो भाई जो जितने वामपंथी हैं वो मुसलमान हैं। मतलब आप, आप बात हिंदू मुसलमान नहीं है, तो बात यहाँ हिंदू लवर। हाँ, हाँ, हिंदू नहीं हेटर नहीं, की आप है। यहाँ पर हिंदू मुसलमान हिंदू करके तो मुसलमान कहाँ से चर्चा आ ही गया? नहीं होनी चाहिए, क्योंकि आपने किया सबका ना, अपना इज्म आपने है। किया, आपने किया ना। मैं तो सब कह रहा हूं कि हिंदू कोई कोई हेटर। हाँ नहीं, क्यों मनोज जी आप वर्गवाद में चल विश्वास करे या मैं बोलूं? हाँ सर, इसी इसी प्रश्न का जवाब मैं दूं? हाँ हाँ दीजिए ना। हाँ हाँ सर सर सबसे पैघ बात है, एतऽ नहि हिंदू हेटेड वाला बात छै, नहि मुस्लिम हेटेड वाला बात छै। नेताओं को अपनी वोट चाहिए। और एखन बिहार में चुनाव भेल छलैया, बिहार के हम दूटा उदाहरण अहाँके दै छी। राजनगर विधानसभा क्षेत्र से रामप्रीत पासवान एतऽ से छलाह है कैंडिडेट भाजपा के। दिल्ली हेलो, दिल्ली जतऽ जतऽ छठि छै, जतऽ छठि छै। रामप्रीत पासवान एतऽ से छलाह है और रुकू रामप्रीत ने। पासवान महरैल और चैनपुर सन गांव में गेलाह, हुनका हाँ, बेइज्जत कयल गेलनि। भटपुर वन ने मिनट सर, भटपुर हुनका छठि बेइज्जत कयल गेलनि। और रुकू कने ना, दिल्ली पर, की की भेलै छोड़ू ने। दिल्ली पर छठि ठीक छै, ठीक छै, छठि, हाँ छठि ठीक छै, किया बैन हाँ छै, हाँ दिल्ली छठि पर किया बैन छै ओ हमरा समझा दिअ। नहीं नहीं नहीं, एतऽ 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 सिर्फ इन्फ्लुएंस छै। एतऽ कतौ ने कतौ से गवर्नमेंट सिर्फ हिंदू धर्म के ऊपर कुठाराघात के प्रोग्राम छै और एतऽ कोनो चीज नहीं छै। दिल्ली में सिर्फ और सिर्फ लोक आकि आस्था बिहारी के कोन रूपे नहीं नहीं, बिहारी के लोक आस्था के कोन रूपे, क्या तो एखन हर जगह हर सिटी में बिहार जे छै और बिहारी लड़का और जे जे बिहारी लोक छै ओ हर जगह एखन बढ़ि चढ़ि कऽ अपन अपन भागीदारी देखा रहल छै। दिल्ली सन शहर में सेहो बिहार के लोग बढ़ि चढ़ि कऽ हर फील्ड में अपन भागीदारी दिखा रहल छै। ओहि दुआरे ओहि चीज के जे पहिले ओतुका लोक, जे ओतुका गवर्नमेंट ई बुझै छलै जे ई सब बिहारी छै और ई सब चोर उचक्का छै, ओहि चीज के ओ फेर से लोक आस्था पे कुठारघात कऽ कऽ और ओकरा मोरल के ओ तोड़े के ई कोशिश छै। और ई कोनो चीज नहीं छै जे अगर लोक आस्था के हिसाब से एकरा मोरल के तोड़ देल जेतै और फेर ओ पहिले के तेना डाउनफॉल में जीते। लेकिन एहि बेर से दिल्ली के जनता एहि चीज के कखनो, दिल्ली के जे मैथिल छै, दिल्ली के जे बिहारी छै, एहि चीज के एक्सेप्ट करे के लेल तैयार नहीं छै। चाहे ओ केजरीवाल पूरा प्रशासन लगा देते, तत्पश्चातो लोग पूजा एहि बेर घाट पर जाके करबे करते, चाहे ओकरा अपना हिसाब से करऽ पड़े, चाहे ओकरा अपन समाज के हिसाब से करऽ पड़े, चाहे ओकरा येन केन प्रकार घर में नहीं करते, वो लोग छठि के घाट पर जाकर लोग छठि मनेबे करते। हम कहू, हम जी जे मोहल्ला आ में रहै आ छी, जी हम जे मोहल्ला में रहै छी ओतऽ एगो तिकोना जी, कोन पार्क, मोहल्ला में सर? एतऽ लक्ष्मी विहार में छी हम दिल्ली में। हाँ तऽ हाँ, तो ओ तिकोना ओ तिकोना वेस्ट पार्क दिल्ली में छै, छै। ओतऽ आइ नहीं नहीं सर, मुखिया वेस्ट जी दिल्ली में छै सर, ओ ओतऽ वेस्ट दिल्ली में पड़ै छै। वेस्ट दिल्ली में आय के रिपोर्ट 122 कने तक कोरोना छै। एगो खिस्सा सुनि लिअ ने जे कहै छी, फैक्ट जी सुनि लिअ। जी जी ओतऽ एगो तिकोना पार्क में 25-50 घर के लोक मनबै छै, 50 टा घर एबो नहि करतै। तऽ ओतऽ आइ मुखिया जी जी आयल छलखिन हेँ, मतलब ग्राम प्रधान जी जे सो कॉल्ड, कि इस बार तो अपने अपने घरे मनाओ, सरकार से प्रतिबंध है। प्रतिबंध नदी के छलैया ने, ई तऽ घर के पूजा पर प्रतिबंध लागि गेलै। की की कहै छै यौ? यो आस एक मिनट, आस्था पर जे छै ने, यदि कुठारघात कऽ कऽ कोनो कानून बनतै तऽ सरकारी मानि कऽ चलत जे ई जनता एहि कानून के तोड़त आ तोड़त, आ एखन जुर्माना लेत। एखन मास्क के नाम पर करोड़ो इकट्ठा करैया, छठि के नाम पर ई करोड़ो इकट्ठा करत, पटाखा के नाम पर करोड़ो इकट्ठा करत। सरकार के तऽ राजस्व भेल जा रहल छै आ कोरोना के नाम पर पूरा देश के जनता एक तऽ जे छै से बेरोजगारी में त्रस्त भइए रहल है, रोजी रोटी सबके ठप पड़िए गेलैया। आब ईश्वर आस्था पर विश्वास कऽ के जे जीवन जीवऽ के कोशिश करैया, एतऽ ठाढ़ रहऽ के कोशिश करैया, तहू पर कुठारघात कऽ रहल छै। जनता हताश छै, एकदम से सब पर अविश्वास छै, सरकार दिशाहीन छै, कोरोना पर कोनो परफेक्ट पॉलिसी नहि छै। अपना लेल जय जगदम्बा जय जगदीश, जखन चुनाव अबै छै तखन तऽ कतौ कोरोना नहि छै, लाखों के भीड़ इकट्ठा करैया, पूरा गैदरिंग करैया। जखन जनता के बिहारी खास कऽ एखन पूरा देश में यदि देखल जाय तऽ सबसे बेसी उपेक्षित बिहारी, बिहारी सब जखन कतौ कोनो शहर में कोनो पर्व मनायत, कोनो किछु मनायत, तऽ ओकरा जेना किछु बुझिते नहि छै। एक सेकंड में पिछला कोरोना के स्टार्टिंग में पूरा बिहारी सब लाखों के भीड़ सड़क पर केना पैदल कतेक हजारों किलोमीटर दूर से केना अबैत गेल, ताहि काल में सबसे बेसी कोरोना के कहर ओकरे ऊपर रहे। एकोटा ओहि लाखों के भीड़ में एकोटा कोरोना के मरीज नहि भेटलै। आ आब जे छै से एखन बिहारी सब यदि अपन आस्था के पर्व छठि मनबऽ चाहैया, जकरा ओकरा तकनीकी बात नहि बुझल छै जे लोक घरे घरे मनबै वाला पर्व नहि छियै, ई हाथ उठबै वाली एक आधटा होइ छै, हाथ उठबै वाला एक हाथ होइ छै। आ ओहिठाम जे छै से अपन आस्था के डाली सब रखै छै, सब रखै छै। तऽ ककरा छत पर एते जगह भेटतै जे एतेक हजारो आदमी जेतै ओकरा लगमे डाली रखै लए? ओकरा तकनीकी बात नहि बुझल छै, सीधे कानूनी प्रतिबंध लगा देलकै। ई सब जेना बिना सोचल समझल दिशाहीन सरकार, दिशाहीन सोच, दिशाहीन कानून बनेबते छै कानून तोड़े लए, ताकि ओहू से राजस्व आबे। आ कानूने की, दिल्ली में केजरीवाल किछु कानून बनाबे, पुलिस ओकर पालन करत तहन ने। ई कथी लए कऽ रहल छै से कहि दिअ हमरा सर। ई दिशाहीन, एक मिनट, इएह कहथिन शुभ नारायण जी, कहथिन ई दिशाहीन जे कहलियै। दिशाहीन कोनो परफेक्ट एहिके पाछा कोनो हमरा तऽ बुझाइया, हमरा तऽ बुझाइया, अरे 2 दिन पहिले होम मिनिस्टर संगे बैठक भेल छलै, 2-4 दिन पहिले बैठको भेलैया, गृह मंत्री छलथि ओहिमे, केजरीवाल सब सब शामिल छलथि, आ तकर बाद ई सब निर्णय भेलै। तब ओ केजरीवाल दोषी कि गृह मंत्री दोषी कि मिलजुल के ई प्लानिंग छै, की छै नहि छै, लेकिन कोरोना के कहर बिहारिये के ऊपर छै। अथी मनोज जी, ई शुभ नारायण जी पॉलिटिक्स में आबि गेलै। ई जे छै निर्णय एक हफ्ता पुरान, कतौ ने कतौ राजनीतिकरण तऽ अछि एहिमे। नहि नहि, राजनीतिकरण कतौ ने कतौ राजनीतिकरण अछि एहिमे। अहाँ ई कहै छियै कि जे अमित शाह कहने हेथिन ऐसा करो? जे बीजेपी शासित प्रदेश में कोरोना नहि छै, आ जतऽ बीजेपी शासित प्रदेश नहि छै ओतै सबटा कोरोना छै, सबटा कानून ओतै लागू छै। से जिम्मेदारी अमित शाह के छै? मतलब जे पूरा देश के गृह मंत्री छै ओकरा जिम्मेवारी नहि बनै छै कतऽ की छै नहि छै? आन चीज मे तऽ मीटिंग करै छै, सर्वदलीय बैठक करै छै, सब मुख्यमंत्री बैसै छै, एहि सब विषय मे एकटा स्टेट लॉ के बात। चलू, अहाँ भटक गेलहुँ। नहि नहि नहि, राज्य के कानून छै, राज्य के मतलब ये भाजपा जे कहलकै हम जनसंख्या नियंत्रण लायब, तऽ हुनकर जे दोस्त छलै ने नीतीश, सेहो कहलकै हम नहि मानब, बंगाल कहलकै नहि मानब, मुंबई कहलकै हम नहि मानब, केजरीवाल कहलकै नहि मानब, आर अहाँ कहै छी कि हद बात छै। चलू, अहाँके दोस्त नहि बुझाइया कोनो दोसर पार्टी में, मतलब कहि देलखिन कि अमित शाह दुआरे, अमित शाह दुआरे बयान कऽ देलकै केजरीवाल। अगर अमित शाह कहने रहिते। किछु नहि कहलहुँ हम, ई कहलहुँ जे ओहि मीटिंग में सब छलै, ओहि मीटिंग में सब छलै, तकर बाद ई निर्णय भेलै, तऽ कोनो एक आदमी पर केना थोपल जेतै? अच्छा मनोज जी, अहाँ समझा एक एक दल पर केना थोपल जेतै जखन जखन केंद्र आ प्रदेश के दुनू जिम्मेवार बैसल रहतै? अरे अहाँ कोन बात करै छी, हमरा जे निर्णय केंद्र आ प्रदेश के जिम्मेवार दुनू मिल के लेने हेतै, ताहिमे एकटा पर जिम्मेवार केना बनेबै? हम बतबै छी अहाँ केना बनेबै। अगर अमित शाह कहने रहिते तऽ बहुत मोट मोट लेटर में, बहुत मोट मोट अक्षर में केजरीवाल प्रचार कऽ देने रहिते अखन तक। अते नहि बुझल अछि अहाँके? आब की पता, की पता समझौता के राजनीति चलैत हुए, राजनीति में तऽ किछु संभव छै। मतलब ककरो डिफेंस आप डिफेंस करे के छै। अगर अगर अमित शाह सियासत में ककरो पर कोनो भरोसा नहीं सर, सबसँ पैघ सियासत में ककरो पर कोनो भरोसा नहीं कि हम हिंदू संविधान में हमेशा विश्वास है। हम हिंदू संविधान में हमेशा पूर्ण विश्वास कऽ चलै छी। सरकार के सब कानून पसंद अछि, लेकिन हमर जे जिंदगी, जे दैनंदिनी के जे हमर जिंदगी अछि, ओ हमरा लोक आस्था पर चलैया। हमरा ठीक छै, हम आपके कानून भी माने, हम केजरीवाल जी आपके ठीक है, कोरोना है, हम आपका गाइडलाइंस भी फॉलो किए, ठीक है, आपकी मीटिंग भी हुई, लेकिन हमरा सबहक जे लोक आस्था अछि ताहि पर जखन कुठार घात तऽ तहन सबसँ पहिल सीढ़ी पर हमर लोक आस्था अछि, और लोक आस्था से ने कतौ हम कम्प्रोमाइज नहि कऽ सकै छी। कोनो परिस्थिति में हम कम्प्रोमाइज नहि कऽ सकै छी। सिंक्रोनाइज कऽ सकै छी, सिंक्रोनाइज कऽ सकै छी, हम नमहर लेवल पर नहि करब, हम छोट लेवल पर करब, लेकिन हम कम्प्रोमाइज नहि कऽ सकै छी। अच्छा, हमर बात सुनि हमरा। आब अहाँ कहै छी हम कम्प्रोमाइज नहि, और जे 70 गो सीट में 62 गो सीट केजरीवाल लऽ के आयल छलखिन हेँ, 62। हाँ, ठीक छै। तऽ ओ जे वोटर छनि हुनकर तऽ वोटर छनि ने, दिल्लीए के वोटर छनि, ओहिमे ओ किछु बिहारी वोट देने हेतै जबरदस्त, बिहारी पूर्वांचली कहै छै लोक 40 लाख। बिल्कुल। 2 करोड़ नहि, ओहो वोट छै। हम ई कहै छी कि जेना नारायण जी बैसल छथि, ई केजरीवाल के जस्टिफाइयो कऽ देलखिन कि एगो मीटिंग भेल छलैया अमित शाह साथे, तऽ भऽ सकै छै दुनू के मिली भगत होइ। राजनीति पर भरोसा नहि, ई बिसरिए गेलखिन कि स्टेट लॉ छै, पेट्रोल भरबै के, पानि फ्री दै के, बिजली फ्री दै के। केजरीवाल जे छै ने अमित शाह से पूछि कऽ केने छलैया जे ओ छठि पर प्रतिबंध लगा देलकै अमित शाह द्वारे, तऽ जस्टिफाई कऽ देलखिन। अगर अमित शाह द्वारे केबो केलकै तऽ हमरा थोड़े बुझल अछि? हमरा तऽ बुझल अछि केजरीवाल गेलकै, किया नहि बुझल? हमरा तऽ नहि बुझल कि अमित शाह केलकै, ई जस्टिफाई कऽ देलखिन। अमित शाह सारे मीटिंग भेल छलैया, अमित शाह के मीटिंग जे भेल छलैया कोरोना द्वारे भेल छलैया। एक बेर आओर भेल छलै पहिले जे ई कहि देने रहै सिसोदिया 5 लाख मरीज हो जाएगा जून जुलाई तक, तऽ फेर ओ भागि के आयल छलैया। खैर, हम एकटा चीज, हमरा एकटा एकटा कनि हमरा बात करू। और चीज कोनो केजरीवाल करऽ लगै छै तऽ एल जी विरोध करै छै, कान ठाढ़ करै छै, 50 तरह कपार पर बैसल होम मिनिस्ट्री के ऑफिस रहै छै। एहि काल में किया नहि होम मिनिस्ट्री के ऑफिस कोनो बयान देलकै? किया नहि कोनो एल जी विरोध केलकै या जे आस्था के पर्व छै, एहि पर नहि कानूनी प्रतिबंध लागि सकै छै? एहि काल में कतऽ एल जी चलि गेलै आ कतऽ होम मिनिस्ट्री चलि गेलै? ठीक छै, ठीक छै, ठीक, सुनि लेलहुँ, सुनि लेलहुँ अहाँके बात हम। गवर्नर महाराष्ट्रो मे छै, गवर्नर उड़ीसो मे छै, सब चुप रहलै। हँ, तऽ ठीक छै, आब खतम करै छी अहाँके। अहाँ ई कहि दिअ, आब अहाँ खाली लास्ट ओपिनियन मनोज जी अहाँ दिअ, एकर बाद जे दिल्ली के छठि पर प्रतिबंध के पाछू अहाँके की कारण बुझाइया से कहि दिअ। सर, एतऽ छठि पर प्रतिबंध सिर्फ राजनैतिक कारण छै और कोनो कारण नहि छै। केहन राजनीतिक? एकटा वर्ग, हाँ, एकटा वर्ग विशेष के कुंठित करे के लेल, वर्ग विशेष के मोरल डाउन करे के लेल ई राजनीतिक रंग छै और ताहि के आधार पर एहि लोक आस्था पर्व के से रोकल जा रहल छै, जाहिसँ लोक के मानसिकता कुंठित होय, ओ डिप्रेस्ड होय, ओकर मोरल डाउन होय। आगू से हम कहिए उठ तऽ उठ, हम कहिए बैस तऽ बैस। एकर एकटा केजरीवाल के पॉइंट ऑफ व्यू, भाजपा एहि दुआरे या एल जी एहि दुआरे नहि किछु बाजि रहल छै कि ओकर गवर्नमेंट नहि छै और एहि मुद्दा के ओ काल्हिखन फेर बजेतै, एहि मुद्दा के लगा फेर खन नेक्स्ट इलेक्शन में लड़ते कि भाई आप लोगों के साथ ये हो रहा है, आप हमको नहीं जिताएंगे तो आपके साथ यही घटना होगा। तो ई दुनू अपन अपन पॉलिटिक्स साधि रहल छै, बीच में सिर्फ मारल जाइ छै एतुका जनता और जनता के लोक आस्था के पर्व जे फेर 1 साल के बादे एतै और कई चीज के मोरली डाउन कर कि हमारा पावर इतना है जो हम तुमको अपना पर्व भी नहीं मनाने देंगे, तुमको जो करना है कर लो। लेकिन लेकिन ओतुका एहि बेरका बिहारी जनता एहि चीज के लेल प्रत्युत्तर दै के लेल पूर्ण रूपेण तैयार छै जे हर चोट हम सहि सकै छी, लेकिन लोक आस्था के जे हमर पर्व अछि ओकरा हम कोनो रूपे चोट के हम बर्दाश्त नहि कऽ सकै छी और छठि पर ई छठि घाट पर हेबे टा करतै। देख लेबै, हमर बात पूर्ण भेल। काल्हि से देख लेबै की की होइ छै। ओना अनशन धरना चलखिन हँ। हँ, शुभ जी, लास्ट कोरोना नहीं नहीं, सवाल सुन लिया, लास्ट ओपिनियन। कोरोना के आड़ में एखन तक केंद्र से लक प्रांतीय सरकार तक जो निर्णय लेलक है, कनि सुन लिअ, से दिशाहीन लेलक है। यदि ई निर्णय केजरीवाल के छनि आस्था के विरुद्ध तऽ वो हुनको पर पैघ दिशाहीन गलती छियनि। आस्था पर अंकुश लगा कऽ, आस्था पर रोक लगा कऽ, आस्था पर कानून लगा कऽ भारत के कोनो क्षेत्र में अहाँ किछु नहि कऽ सकै छी। राजनीतिक ताजनीतिक सब गेला उम्हर, सत्ता संविधान सबटा के लोक जनता जे छै से दरकिनार कऽ देत। आस्था पर ठेस लगबऽ के अज्ञानता छै, दिशाहीन प्रयास छै। सोमनारायण जी, सोमनारायण जी, हमरा ओते बात नहि कहू, अहाँ भाषण भऽ गेल। हमरा ई कहू जे दिल्ली मे जे छठि पर सार्वजनिक जगह पर प्रतिबंध लगलैया ताहि के पाछू अहाँके की कारण बुझाइया? आखिरी सवाल कहि दिअ। दिशाहीन कारण छै, किछु इम्हर उम्हर हाथ पैर मारै छै, अन्हार में पैर हाथ मारै छै जे कोरोना से ई बचा लेबै, ओ बचा लेबै। परफेक्ट किछु नहि छै, ई सबटा नासमझी छै, एहि पर कोनो तर्क नहि दऽ सकै छी। नासमझी कोन तर्क नहि भेलै? नासमझी कोनो तर्क नहि कर किया नासमझी? हँ, नासमझी छै कोनो। हँ, आस्था आस्था के विरुद्ध, आस्था पर रोक लगा कऽ, हँ ठीक छै, गाइडलाइन दैते जे एहि गाइडलाइन के पालन करैत अहाँ ई काज करू तखन स्वागत छलैया, तहन एहि नियम के स्वागत छलैया, लेकिन गाइडलाइन के कतौ किछु नहि, सीधे अपन छत पर करू, ई अज्ञानता छै। छठि के तकनीकी पूजा पाठ के आस्था के किछु ओकरा सबके बुझले नहि छै। ई एक तरह से महाबेवकूफियो कहल जा सकैया। चलू, छठि मैया सबके भला करथिन, किया तऽ सूरज के पूजा छै छठि मैया के, डूबैत सूरज उगैत सूरज के पूजा करै छी हम बिहारी सब, पूरा धरती मानऽ लगलै ई बात के, और पूरा दुनिया में होइ छै, जतऽ जतऽ 6 करोड़ तऽ बिहारी छथि, 6 करोड़ मैथिल छथि आ 12 करोड़ बिहारी छथि और 40 लाख तऽ खैर छथि, सबके छठि पाबनि के बहुत बहुत शुभकामना। हम काल्हिो बात करब, हम काल्हिो एगो सोनाली कर्ण छथि, हिनका साथे छठि गीत सुनब, हिनका बजली ने नोत देली ने लाइव अबै लए, जे अहाँके मैथिली भोजपुरी अकादमी के वाइस प्रेसिडेंट छथि नीरज जी, कहली ने उम्मीद जे एता, बात भेल छलै, तऽ हम काल्हिो बात करब एहि बात पर। आर आइ धन्यवाद करै छी अहाँके मनोज जी, अपन बेबाक राय देलहुँ ताहि लए धन्यवाद। शुभ नारायण जी अहाँके धन्यवाद, जुड़ले धन्यवाद, भूषण जी सबके धन्यवाद, धन्यवाद, तऽ सबके प्रणाम और छठ सबके भला करती। और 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 सबके एहि लास्ट छै जे सबके एहि बेर ई हम प्रणाम करै छी, और लोक आस्था के पर्व पर कतौ से कोनो कुठारघात होय एहिके लेल सब गोटा तैयार रही, और छठि एहि बेर घाटे टा पर हेतै और कतौ।